बाहू थाकि गेली घास करिते करिते में प्यासो लागल होबो कते जोर से नहीं पीबी पानी बेसी पानी पी लेब तऽ खिएबो नहीं करत हमरा कथी करू गे मौगी दिमाग नाम का चीज जकू रहती तोरा नहीं हो हैं आइए एना केला बजै छियै केना नहीं बाजू गे मर्दा बाबा तोरा सुरता हो मर्दा बाबा भूखले कि खैलकै आ बाध में टंडियाली करे छ तो हाँ चोरी में टंडेले कर गेल छलियै कामे से गेल छलियै ने ठीक है तू काम करे गेल छली तो अखन तक कते बजे 2 बजे अखन तक क्या भूखले होती गे ये दू तऽ बाजि गेली ने ओते टेंशन केला लै छियै आ एक घंटा बाद खाइब ने भरि पेट के कत भरि पेट खाओ बनल हो घर में से खाओ आ ये अहाँके दास कम भऽ गेल हवा काकी। भोज नहि पिंगला काका घरे जा हाँ गई भोज है ना हम तऽ बिसरि गेल छलियै बिसरि गेल छलियै ने तऽ ध्यान कऽ के राखू ओहि दुआरे हम लेट कऽ के एलियै बुझलियै से केला जाउ खाना बनाबे एक दिन के ने खर्चो बाँचि जेतै आ कामो कऽ लेलियै ए बड़ होशियार छ तम मौगी तो अहाँ जकाँ कला हम बुद्धू रहू से अच्छा ठीक है घास कऽ कैले है रौदा एलो देह महकै हो घाम हो बुझले जो नहा लेगा कैला हम निहाउ ये हमर देह कैला महकी की हब काल्हि खुमा निहेली हम जो न नहा ले न तर जतऽ जाके जतऽ जा हम काल्हि खुमा निहेली हम काल्हि खुमा निहा लेब जा अच्छा ठीक है ले हम जाओ अपने निहालू अहाँके अपने देह महकी हब चलू कतऽ रौदो भऽ गेलै माय कतऽ जाइ छी बेटा कनि बाजार जाइ छी ए बाजार जाइ छी हँ ठीके छै जो आ कहलियौ तू घरे रही है ये सुनू ने कथी होतै। कहलियै हँ पहिले मायके खाय लए दऽ दै छी तब जायब बाजार आ ठीके कनिया बात आ छोड़ि दह ने हम खा लेबै लऽ के जा ने तू सब फेर आबैयो पड़तौ ने तोरा सबके लेट भऽ जेतौ जा ले ठीक हो माय तऽ खा ली है तू आ होतै घरे रही है होतै आ ओना कैले जाइ छौ बेटा बाजार देखी ना माय अगर कपड़ा लत्ता नहीं है जाइ छी बाजार तऽ कीन देबै ए ठीके है बेटा कपड़ा कीन दिह लेकिन महंगा महंगा किनिह बुझले कि नहीं उ सस्तवा मस्तवा नहीं गई माय जे एकरा पसंद पड़ते ने से कीन देबै ने नहीं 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 एकरा पसंद से नहीं किनिह बुझली कि नहीं एकरा पसंद करे ले देबी ना तो सस्तवा मस्तवा कीन लेतो एकरा कथी था जे कपड़ा कोन महंगा होइ छै कोन सस्ता होइ छै सब दिन तऽ मांगि चांगि कऽ पिन्हना हेतै गरीब घरसँ छै ने गई माय एहन बात केला बजै छी तू ये चुपू ना माय ठीके तऽ कही है हम की जाने गेलिए कोन सस्ता होई कोन महंगा आ ठीके तऽ कहलकी माय कि हम लोग सबसे मांगे चांग के पहिरने छियै तऽ ताहिसँ कहलियौ एक दू बेर किनतै ने कनिया तऽ पसन्द जानि जेतै अच्छा ठीक है ठीक है माय चल चल होतै जो हम तऽ ठीके बात कहलियै लोग सस्तुआ मस्तुआ नुआ पिन्है देखतै तऽ कथी कहतै छोराके दिक लागि जाइ ले ले कनी हलाली कर मने सब आबै छै तो बाप रे बाप दही जलबीट चल बाते चल रहा तरकारी तऽ गलिए कते नीक चले कतो घर बात छलियन भोज बनेने हो एकरा काका के तऽ नाम चला देलकै भोज निमन छलै ने हाँ बहुते बढ़िया दालि तरकारी सब बढ़िया रहे हाँ, गाटा। अच्छा तऽ एतऽ ढोल पिटला से नहीं हेतै टोला में जो आ पूरा जोर जोर से ढिढोरा पीट ये बुझले अहू काका आँय हम ई बात नहीं बुझलियो जे ढोल ई केला कहै छौ पीटा तोरा बुझऽ के छौ ने जे कथी के भोज के लिए हम तो रुक तू कनी देर अपने बुझ जेबा ले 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 या कनिया सब आबि गेलै ले ले काका जा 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 बेटा खा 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 ऐ ले ले हमर तो जो ये चलू ना हमरा बड़ी जोर से भूख लागल हबे जो आरो सब आदमी बैठल छै ओतऽ पंक्ति में बैठल हाँ। काका हो हमर सुना ना हाँ। कनी तरकारी बड़ी बेस्ट छलै लोटा में धता ना हम खा लेब साँझ में अरे जो है ललिता एकरा करी दऽ दे तरकारी हे खैबो करब कनिया के कहि दिए पारसो लऽ जेतै बहुते भात छै जियान भऽ जेतै उबरल है। हाँ तऽ बकरियो लागी लऽ ली तऽ ऐसा अरे पहले आदमी के पुगे ने थे तब लऽ थे जो देखी देखी परस के जो अच्छा। केना है डमरू जल्दी हाँ हो तो जा ने तू कनी हाथ साथ बटा दिया होतै। मर दे सब खाली खाइए बने रहै छै ई सब तऽ मुँह बाबा नहि रहै छै तऽ गाममे भोज है सार सब जग लऽ कऽ लोटा लऽ कऽ सब दही चोरा चोरा लऽ जेतै हम बुझै छियै ने कते खिया गेल भौजी से बुझाइ आब हमरा साँझ में खाओ ने पड़तै आ कते बढ़िया छली भोज ओहि भोज के खोइनो के छली हम कते कतऽ गेल छलियै अहाँ सब भोज खाए भोज खाय हाँ कतऽ भोज छलैया पिंगला काका होया पिंगला काका होया हाँ पूरे टोला में छली सबके नोत देने तऽ हमरा कहाँ देलकै नोत अहाँ के अब अहाँ के नहीं देलकी से तऽ अब अहीं जानब नहीं आइए भुल्ला अहाँके नहि था हबा जहिया अपना पट्टी में छलै तऽ एकरा भोज खाय ला कहै छलै। आब नहि अपना पट्टी में तऽ कथी कहती? है तू बेसी बुझै छ, हम अपना ग्रामैत में केना नहीं रहि गेलियै? इहे ग्रामैत के छियै की? यौ सब तोरी वाली काकी, आब हमरा सबके नहीं भरको हमरा सब, बुझली कि नहीं? आब जानते पिंगला काका, जानब अहाँ। गलती अब अहाँके बेटा करने तऽ जाइत में सासुन के छटबे करत ने। ए तऽ ताहि दुआरे पिंगला हमरा छाँटि देलकै। कोनो चीज हमर घर में होइ छलै तऽ 5 दिन पहिले से खाइ छलैया आ हमरा उ छाँटि देलकै। ठीक है, अहाँ सब जाओ। जहिया खियाबै छली ने तहिया, आब नहि। चल ये चल भुल्ला। तरकारी देखै छी कते टेस्ट है। चल मांगि के आइ ले तऽ लिअ। मोन भरि गेल भोज खाइते खाइते में। तऽ पिंगला के एते मन बढ़ि गेलै ने, हमरा जाति में से छाँटै है। जब माय बात कहलकै तऽ माय के बात के केला झपलियै या? अब कैला नहीं झाँपू से कहू तऽ माय सब दिन से धनिक मनिक घर से, बुझली ने? आ उ सोचलक होइत कि लोक हमरा पुतोह पर हंसी नहीं, ताहि दुआरे उ अपना हिसाब से सोचलक यऽ। तऽ फिर भी माय के नहीं बोलऽ के चाही ने? ये छोड़ू ना अहूँ ओहि बात के, कखिन तो नहीं एहन बात सबके नजरअंदाज करऽ पड़े, बुझलियै? आ एकटा बात कहू तऽ अहीं हमरा सिखबै छी ने कि कोई आदमी घृणा करे तऽ ओकरा से घृणा नहीं करू, ओकरा प्रेम से जीतऽ पड़े। तऽ अहाँके कैला दुख लगी से कहू तऽ? ओ तऽ हमरा बात कते ख्याल करै छै हैं? केना नहीं ख्याल करू से कहू तऽ? अहाँके हर वचन कहल हमरा नीक लगैत रहिए, सही बात रही, ओहि दुआरे हम अहाँके बात मानै छी ने। चलू अहाँके फिल्म देखबै छी। फिल्म? हाँ। आ ये आइ तक तऽ हम कहियो नहीं फिल्म देखने छी। हम नहीं जायब, हमरा डर होइए। हे हम छी तैयो डर होइए अहाँके? होते, आब अहाँ कहै छी तऽ चलू। चलू आइ साँझ तक तऽ जायके घरे ने। आ हे जाइ छी तऽ जल्दिए आयब, बुझलियै ने? माय घरे अकेली है। तऽ माय कऽ लेतै ने ई काम। चलू। हो काका, कैला हमरा रोकने छा? खैलिए जब मन अलसिया देना जाय दा हमरा। देख कनिका देर रुक न, कैला रोकलियो से तऽ बुझ के जो न। आ ई लगे ने तक जो खैलिए। कैला तऽ कनि देर रह आराम। नहीं हम कहै छियै हमर घर में भोज भतेर होइ छै तऽ 5 दिन अबते से खाय है कि नहीं? आँय, एकटा पूजा करै छियै तब जाके खाय है। हमर बेटा के बर्थडे होइ छलै तब खाय छलै, आ हमरा कैला भोज में से छाँटि देलकै या से कहू तऽ हमरा। हे तोहर बेटा एगो छोप जाइ छै बियाह कर लेते आ तब तोरा हम ग्रामीण में बैठा के खिएबा? आँय तऽ हमर बेटा छोट संग बियाह कर लेलकै तब उ पुतोह भऽ गेलै, हमर जाइत भऽ गेलै ने। से नहीं होइ छै भौजी, काका सही बात कहैया। दोसरो जाइत सब बियाह कर लेबै, कभी अपन जाइत है? आँय आइयो डमरू बौआ, अहाँ तऽ हमर अपन आदमी छियै, तब अहाँ केना एना बजै छियै? कथी के अपन आदमी? जहिया उठारा बियाह केलक तहिया से हम अपन आदमी नहीं छी। रे डमरू। कथी? एखन तो कुछो नहीं भेल छै। यदि ओकरा जाइते में रहे के छै आ जाइते संगे भात खाय के छै तो ओकरा कहियो घर से निकालि देते। अभी उ जाइते में है। हाँ ये भौजी सही बात कहैया। कथी वही काल के घर में रखने छी, निकालू ओकरा जल्दी से। आब तो बात बुझ गेल हने जे कैले तोरा न्योता नहीं पड़ला। बड़ा शान देखाबै चल। अरे डमरू। हाँ काका। आप तो बुझ गेले अभी न जी कैला हम भोज के लिए घरे। हाँ हाँ हाँ। हाँ। बुझ गेलियो, तोरो दिमाग रहे छौ काका। लाम जाइ जो। जा जो। पिंगला से दुश्मनी जो आप कोन बाप लग जाइ छा कहिए हमरा भोज काटि देलक के कथी कऽ लै छौ। भूख लागल हब, कोई खाए लागी देबो नहीं करी, केकरो से मांगे छी तो भगा दे हब। बहुत किसके भूख लागल है, कुछ खाओ। हो हो भैया हो। हाँ। हो कथी कहलिए? भूख लागल है, 10-20 रुपया दाना कुछ किन के खा लेबे। हे मर्द, एहि रोड में तोरा केओ नहीं मिलल, एकेटा हमही मिलल। हाँ कोई नहीं, आ केकरो से मांगबो कर छली तो नहीं देलक। देतो तोरा केना, एते हटा कटा देवा तब मांगी छा भीख। हो भैया हमरा छोट समझ के ना कोई कामे नहीं दे है, आ केकरो से मांगे छी तो भगा दे है बताई के। हत वाला कोनो काम तो कह न लगा दा न, आ नहीं हो ना तो 10-20 रुपया दे दा हमरा। हे तोरा कोई ऐसे हम काम लगा दियो 10-20 रुपया हमरा ला नहीं, बुझला कि नहीं? जा अबे अब ढवा मांगा कहन। केहन आदमी ने पैसा मंगलिए तो देबो नहीं केलक आ दाइतो देलक। कते रौदा उगल है, कते चले पड़े। दीदी, 20 रुपया दू ना। हो बाहु, जे हमरा देहमे केना छू देलक? अब छप आदमी 20 रुपया मांगी हब। एते तोरा हिम्मत से हमरा देहमे भीड़ देले, डर नहीं लगी हब? हे दीदी भूख लागल हब ने, ताहि दुआरे अहाँ से हम 20 रुपया मांगे छी, अहाँ कैला धकेल देलिए कहू तऽ? जब पैसा मांगे के छल तो हमरा देह में कैला छुले आय? हे, गलती भऽ गेलै दीदी, आब अहाँके देहमे हम नहि छुअब। हमरा दऽ दू पैसा, बहुत भूख लागल हब हमरा। जब गलती करने छै ने तऽ गलती के सजा भोगे पड़तौ। वो तोरा सन के छोट जाति के हम पैसा नहीं देबै, भुखले रह। हे दीदी, की भऽ गेलै? दऽ दू ने, भूख लागल हब तब हम मंगलियै ने अहाँ से पाइ, ओना हम नहि मांगती। आ वो तोरा सन के आदमी के हम नहीं दिए वाला छी, जा। हे, दुनियामे केहन केहन आदमी सब होइ, कनिका देहमे छू लेलियै तऽ नहि देलक पाइ। देखै छी तोल दिसन हम।